मैथिलीक समस्त अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ीमे आइ पुनः अहाँ सभक समक्ष हम उपस्थित छी मैथिली रचना लऽ कऽ। श्रोतागण, एहिसँ पहिले हम कए गोट साहित्यिक विधा गीतके माध्यमसँ, गीतोमे लोकगीत, किछु चेतनापूर्ण गीत, किछु बाबाके नचारी, किछु आरो आरो गीत, श्रृंगार रसक गीत, ईसभ अहाँ सभक समक्ष रखलहुँ आओर किछु कथा सेहो हम रखलहुँ हँ। तऽ कए गोट श्रोता जे छथि से हमरा कहलथि जे राजकमल जीके एकटा चम्पाकली एकटा विषधर, ई कथाके जिक्र हम पहिलैयो एकटा ललका पाग बला एकटा एपिसोड बनेने रहियै, तऽ ओहिमे हम जिक्र केने छलियै। तऽ श्रोतागण, आइ बेसी टाइम नहि लैत हमरा विचार अछि जे कनि रचना लम्बा छै। राजकमल जीके बारेमे तऽ बहुत किछु कहने छी, अहाँसभ जनितो छियै। राजकमल जी अपना जीवनमे जतबा दिन रहलथि एहि पृथ्वी परमे, अपना साहित्यके लेल, अपना मातृभूमिके लेल, अपना अपना मैथिली भाषाके लेल बहुत किछु ओ दऽ कऽ गेलखिन। कमे दिन रहलखिन, एतेक कम वयस्कमे बहुत कमे लोक जे छै से परलोक जाइ छथिन, बहुत कम समयमे ओ चलि गेलखिन। तऽ ई अपना साहित्यके लेल एकटा अपूरणीय क्षति छलै। ओ क्षति जे छै से आब तऽ कहैके मतलब राजकमल जी पुनः रिटर्न नहि एता। तऽ राजकमल जीके रचना सब अछि, तऽ ओ राजकमल जीके रचना सब जे छै से अहाँ सबके पसिन पड़ैया। तऽ आइ राजकमल जीके एगो रचना कथा संग्रहमे छै, एकटा चम्पाकली एकटा विषधर। तऽ ई रचना हम जे छै से राजकमल जीके रचना आइ अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। आओर एहि रचनामे जे छै से किछु रचनाके सन्दर्भमे कहऽ चाहै छी। होइ छलै कि राजकमल जीके जे समय काल छलै, ओहि कालमे जे ओहि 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 समयमे जे छलै से बहुत विकराल स्थिति छलै अपना संस्कृतिके, अपना मैथिल संस्कृतिके। ओहि टाइममे जे छै से बहुत अनमेल विवाह होइ छलै। कम वयस्कके लड़कीके जे छै से बहुत ज्यादा वयस्कके पुरुषसँ विवाह कए देल जाइ छलै। आब ओ गरीबी कहि सकै छियै या आब जे किछु कहि सकै छियै, एहि सब तरहके बात छलै। तऽ ओहिपर मे ई सामाजिक एकटा कुप्रथा भेलै। तऽ अहाँ सबके पहिनहियो जनतब देने छी, राजकमल जी हमेशा सामाजिक कुप्रथा परमे तऽ ओ एकदम बिल्कुल छोड़ै नहि छलखिन, ओ सबटा लिखै छलखिन। तऽ आइ बेस लेल जाउ राजकमल जीके ई रचना, एकटा चम्पाकली एकटा विषधर। गपशप तऽ होइते रहै छै। लेल जाउ आजुक रचना, एकटा चम्पाकली एकटा विषधर। दशरथ झाक परिवार बड़ छोट आ आंगन बड़ पैघ। पहिने सब भाय संगहि रहैत छलाह। आब दशरथ झा एहि पुरान पैघ उजरल भांग धुथुरक जंगलमे भरल आंगनमे अपन स्त्री आ अपन सखा संतानक संगे एसगरे रहि गेल छथि। दशरथ झाक जीविका छनि महींस। दुनू साँझ मिला कऽ 8-10 किलो दूधक प्रबंध एहि एकटा महींससँ होइत छनि। महींसक अतिरिक्त 1.5 बीघा खेत आर किछु नहि। स्त्री रामगंज वाली घर आंगनमे व्यस्त रहैत छथि। एकटा संतान स्कूलमे पढ़ैत छनि, दोसर संतान महींसमे, अर्थात महींसक चरवाहा। आ 12म बरखक अंतिम चरणमे छंदबद्ध, मुग्ध, सुशील, सुशीला, आज्ञाकारिणी, प्रसन्नमुखी मात्र एकटा कन्या। कन्याके नाम थिक चम्पा। आब चम्पाकली एकटा विषधर जे छै, एहि चम्पा पर मे आधारित ई कहानी छै, सुनल जाओ। शशि शशि बाबू अपन 62 बरखक जीवनमे जखन पहिल बेर अपन निकटस्थ पड़ोसिया आ दूर दूरस्थ संबंध दशरथ झाक आंगनमे बीच आंगनमे आबि कऽ ठाढ़ भेलाह तऽ चम्पा देवाल पर गोइठा सैंत रहल छली। रामगंज वाली छली इनार लग। शशि बाबूके देखते ओ पानिसँ भरल बाल्टीन उठाके भनसा घरमे सनिया गेली। गामक सम्बन्धे ससुर शशि बाबू रामगंज वालीके ससुर ससुर के सम्बन्ध मे एथिन। दशरथ झा हँसैत स्वरमे, खोसामदक तरंगित स्वरमे बजला, एहन लाज करबाक कोन काज? शशि बाबू तऽ अपन परिवारक लोक छथि। चम्पा चम्पा, मायके कहियौन एक लोटा पानिक प्रबन्ध करती। पानि माने परम गरम पानि। गरम पानि किया बाबूजी? संजत स्वरमे चम्पा प्रश्न केलनि। नहुए स्वरसँ भनसाघरसँ चम्पाक माय बाजली, गरम पानि माने चाह। चम्पा, अहाँ दोकानसँ चाह आ चीनी लऽ आनू, हम पानि चढ़ा दैत छी। दोकान जयबासँ बेसी दुख आन कोनो काजमे चम्पाके नहि होइत छनि। आब एकटा देखियौ, एकटा ई बहुत पैघ पॉइंट परमे जे छै से राजकमल जी लिखलखिन हँ। दोकान दौरी जे धियापुताके जे भेजै छियै तऽ ओहिठमा जे छै से बहुत तरहके धियापुताके जे छै से असौकर्य बुझाइ छनि, बहुत जे सभ्य धियापुता छथि हुनका सबके दिक्कत होइ छै। तऽ वएह रामगंजवाली जे कहलखिन हँ चम्पाके जे दोकान जाउ चाह आ चीनी लऽ आबू, तऽ हुनका 80 मोन पानि पड़ि गेलनि जे नहि हमरा जे छै से किया ई भेज रहल छथि। दोकान जयबासँ बेसी दुःख आन कोनो काजमे चम्पाके नहि होइ छनि। प्रत्येक बेर बाजारक कोनो दोकानमे सँ घुरबा काल चम्पा शपथ खाइ छै जे मरि जायब मुदा आब कहियो कोनो वस्तु उधार अनबाक हो, खाहे कनमा सुपारी, खाहे एक सेर करू तेल, चम्पे दोकान पठाओल जेती। चम्पा विरोध करती, हम नहि जायब, जुगेसरक 1.25 टका बाँकिए छैक, ओ हमरा उधार नहि देत। मुदा माय कहथिन किंबा दशरथ बजता, अहाँ नहि जायब तऽ आन के दोकान जायत? चम्पा जुगेसरके कहबै जे ओकरा टका ओकर टका हम पचा नहि जेबै, काल्हिए हमर अल्लू उखड़त, हम अल्लू बेच कऽ ओकरा टका दऽ देबै। चम्पाके बुझल छनि जे बाबूजी एको कट्ठा अल्लू रोपने नहि छथि। चम्पाके बुझल छनि जे बाबूजी एहिना जखन तखन छोट छोट बातक लेल मिथ्या बजैत छथि, फूसि बजैत छथि, सरासरि फूसि। तऽ ई एकटा जे छै से एहिठमा चम्पाके जे बाबूजी छथिन से मतलब आब देखियौ जे अभावमे आदमीके स्वभाव नष्ट भऽ जाइ छै जे एतऽ दृष्टिगोचर भेल हँ। मुदा दक्षिणबाड़ी टोलक टोलक सबसँ प्रतिष्ठित लोक आङ्गन आबि गेल छथि, पहिल बेर आयल छथि। बाबूजीके शशि बाबूसँ निश्चय कोनो आवश्यक बेगरता छनि। चम्पा एतबा गप अवश्य बुझि रहल छथि। एतबा गप बुझबाक स्त्री सुलभ क्षमता हुनकामे छनि। अतएव चम्पा मायके बिना कोनो उत्तर देने जुगेसर बनियाक दोकान दिस चलि जाइ छथि। भगवतीक प्रतिमा सन सुन्नरि, अल्प वयस्कक बुधियारि आ सुशील कन्या चम्पा आ शशि बाबूक संगे दशरथ पुबरिया घरक कोठलीमे चलि गेला। चम्पा, चम्पाक माय आ दशरथ एहि घरमे रहैत छथि। देवाल पर एकटा पुरान कैलेंडर टाँगल अछि। कैलेंडरमे अंकित अछि द्रौपदी चीरहरणक एकटा प्रचलित चित्र। शशि बाबू जेना दशरथसँ कोनो महत्वपूर्ण गप्प सुनबाक लेल प्रतीक्षा करैत बड़ी काल धरि एहि चित्र दिस तकैत रहि जाइत छथि। द्रौपदी विवश छथि, निवस्त्र छथि, क्रोधसँ उन्मत्त दुश्वासन, गर्वसँ आन्हर भेल दुर्योधन, ग्लानि आ संतापसँ माथ नीचाँ खसौने लज्जित पाँचो पाण्डव आ ऊपरसँ द्रौपदीक देह पर थानक थान साड़ी खसबैत भगवान श्री चक्र सुदर्शनधारी श्री कृष्ण। राधारमण भगवान श्री कृष्ण कैलेंडरक चित्रमे मधुर मधुर मुस्का रहल छथि। शशि बाबू सेहो मोने मोन मुस्कुरेला, बजला किछु नहि, मुदा दशरथके एतबा गप बुझबामे कोनो भांगठ नहि जे हमरा आङनमे आबि कऽ हमरा कोठलीमे एहि पुरान पलङ्ग पर बैसि कऽ शशि बाबू प्रसन्न छथि। एहि प्रसन्नताके आवश्यकता दशरथ झाके छनि। शशि बाबू किछुए वर्ष पहिले धरि पूर्णिया जिलाक कचहरीमे हेड किरानी छलाह, आब अस्थायी रूपे गामेमे रहैत छथि। शशि बाबूक परिवार बड्ड पैघ, 2टा विधवा बहिन, 3 स्त्रीमे 4टा पुत्र आ चारू पुत्रक अपन-अपन छोट पैघ परिवार। भिन्न भिनौज एखन धरि नहि भेल छनि। शशि बाबू जाबत जीवित छथि, बँटवारा असंभव। 3 बेर विवाह करबाक उपरान्तो शशि बाबू सम्प्रति स्त्रीविहीन छथि। तेसर स्त्री 5 बर्ख पहिले स्वर्गवासी भेल छलथिन। आब शशि बाबू वृद्ध भऽ गेल छथि, तथापि परिवारक टाका पैसा सबटा कारबार ओ स्वयं करैत छथि। स्टील संदूकक चाभी ओ अखनो अपने जनउमे रखै छथि। अहाँ हमर उद्धार नहि करब तऽ आन के करत? एहि प्रेम वाक्यसँ दशरथ अपन गद्य प्रारम्भ कयलनि। देखियौ एहिठमा लाचारी केहन होइ छै। ई बेटीके बाप छथि दशरथ झा आ ई जे छै से आब ओहि बूढ़ाके खुशामद करै छथिन जे अहाँ यदि नहि उबारबै तऽ के उबारत हमरा? एहि प्रेम वाक्यसँ दशरथ झा अपन गद्य प्रारम्भ कयलनि। शशि बाबू जेबसँ पनबट्टी बाहर कऽ पान जर्दा खा रहल छलाह। पनबट्टी बन्द कऽ जेबमे रखलाक बाद बजलाह, हमरासँ जे भऽ सकत से तऽ हम करबे करब, अवश्य करब। अहाँ स्पष्ट कहू, अहाँके कतबा टाका चाही? कमसँ कम अहाँके कतबा टाका हम देब? पैसा मङ्गै छथिन। दशरथ झा मोने मोन हिसाब लगबैत छथि। चम्पाके बियाहक हिसाब, शशि बाबूसँ कतबा टाका पैंच मंगबाक चाही, कतबा टाका ओ दऽ सकैत छथि, 500, 700, 1000। दशरथ झाके बेटीक विवाह कोनो साधारण परिवारमे करबाक हेतु अन्ततः 2000 टाका चाही। हिसाब जोड़ि लेलाक बाद दशरथ झा पहिने चाह पीबि लिअ, टाका पैसाक गप बादमे करब। हम की कहब, रामगंज वाली स्वयं अहाँसँ गप करती। अहाँसँ की नुकायल अछि? अहाँसँ कोन लाज? अहाँ तऽ हमर अपन लोक छी। आब देखियौ एहिठमा अपना घरक इज्जत प्रतिष्ठा सबटा एहिठमा गरीबीके कारण जे छै से सबटा बेनग्न भऽ गेल छै। एहि बेनग्नता सबके जे छै से ओ झाँपै नहि छलखिन राजकमल जी। चम्पाक लेल एकटा परम उपयुक्त वर दशरथ झा टेबने छथि। वरक पितासँ दशरथ झाके मित्रता छनि। भरतपुर गाम, सहरसासँ 3 कोस उत्तर। वर सहरसा कॉलेजमे बी ए मे पढ़ैत अछि। रामगंज वाली विवाहक सबटा खर्च मोने मोन निर्णय केने छथि जे 10 कट्ठा जमीन बेच बेच देल जाय तऽ 1500 टाका अवश्य भेटत। 3टा असर्फी घरेमे अछि। जँ शशि बाबू 500 टाका के व्यवस्था कऽ दैत। चाह आ चीनीक पुड़िया माय लगमे राखि चम्पा ओसारा पर ठाढ़ छथि। साँझ पड़बामे आब कमे देरी अछि। आइ दुपहर खन पानि पड़ल छलै, मूसलाधार वर्षा। आङनमे थल-थल करैत थाल। चम्पा दोकान जाइत काल पिछड़ि कऽ खसि पड़ल छली। माय कहलखिन, अहाँ साड़ी बदलि कऽ केश बान्हि लिअ, जल्दी करू। शशि बाबू बेसी काल नहि रहता। केश बान्हि लिअ। हँ, ओसनी पर ललका साड़ी राखल अछि, से पहिर लिअ। जल्दी करू, शशि बाबूकेँ चाह आ पानि पान दऽ अबियौन। चम्पा इनार लग चल गेली। बाल्टीनमे पानि भरलनि। बड़ी काल धरि हाथ पएर धोइत रहली। केहनीमे लागल हरैदक दाग छोड़ौलनि। कनपट्टीमे लागल मैल, भोँ परक मैल। मुदा चम्पाक मैल मैलमे मैल कोना ठाम कोनो ठाम नहि छै। मात्र मैलक भ्रम छनि हुनक मोनमे। मैलिए कनिए कालक पहिने दोकान कनिए काल पहिले दोकान लग खसि पड़ल छली तऽ अभिमन्यु चौधरीक भातिज परीक्षित कतेक जोरसँ हँसल छल। लाजे रंगि गेल छली चम्पा। लाजसँ, क्रोधसँ, अपमानसँ आरक्त भऽ गेली। सन्देह भेल छलनि परीक्षित कोनो अपशब्द सेहो बाजल अछि। यद्यपि परीक्षित मात्र हँसले टा छल, बाजल नहि छल। चम्पा एहिना एहि अल्प वयसमे सदिखन मैलक भ्रमसँ, अपशब्दक सन्देहसँ, अपमानक सन्देहसँ व्यथित आ चिन्तित होइत रहैत छथि हमेशा, सदिखन। हाथ पैर धोलाक बाद ललका साड़ी आ ललका आङी तकबाक हेतु चम्पा भनसाघरक ओसारा पर एली। माय कहैत छथि जे मुँहमे पाउडर लगा कऽ, केश थकड़ि कऽ, ललका साड़ी पहिर कऽ शशि बाबूक हाथमे चाहक प्याली देबऽ पड़त अहीँके। माय जे कहैत सएह करबाक चाही। सएह करैत छथि चम्पा। इच्छा नहियो रहैत छनि तैयो करैत छथि। जेना दोकानसँ उधार आनब, जेना हँ ललितेशक आङन जायब, जेना एहि तरहक आन आन कतेको काज करबाक इच्छा चम्पाके नहि होइत छनि। चम्पा ओहि कोठलीमे प्रवेश नहि करऽ चाहैत छथि जाहिमे पलङ्ग पर बैसल छथि शशि बाबू। निहोरा मिनती मुद्रामे एकटा पीढ़ी पर नीचाँमे बैसल छथि चम्पाक बाबूजी दशरथ झा। चम्पाके लाज नहि होइत छनि, होइत छनि ग्लानि, आत्मवेदना जे बाबूजी एहन लोक किया छथि, एहन दरिद्र आ एहन एहन क्षुद्र। बाबूजी पलङ्ग पर किएक नहि बैसल छथि? कोन स्वार्थक कारणे एखन शशि बाबूक लेल चाह बनाओल जा रहल अछि? माय एतेक अस्त व्यस्त किएक छथि? अपने बैसल जाउ, हम 2 मिनटमे अबै छी। एतबा कहि कऽ दशरथ कोठलीसँ बाहर ओसारा पर अयला, लोटा हाथमे लेलनि आ आङनसँ बहरा गेला। शशि बाबू द्रौपदी चीर हरणक कैलेंडर देख रहल छथि आ विचारि रहल छथि जे दशरथ झाके टाका देल जाय किंवा नहि। बेसी सम्भावना तऽ एहि बातक अछि जे टाका डूबि जायत, मुदा जँ टाका नहि देल जाय तऽ चम्पाक बियाह कोना हेतै? आ दशरथ चल कतऽ गेला? ओ कहै छला जे रामगंज वाली अपने हमरासँ गप करती। ओ किया करती गप? आगू आगू रामगंज वाली, एक हाथमे हलुआक छिपली, दोसर हाथमे पानिक लोटा गिलास नेने आ हुनका पाछूसँ नुकायल जकाँ लाल साड़ी आ लाल आङी पहिरने बड्ड सकुचायल, बड्ड लजबिज्जी चम्पा। होइते छै मिथिलाके जे नव वयस्कके जे ललना होइ छथि, जे लड़की होइ छथि, हुनका सबके बहुत ज्यादा शर्म होइ छनि। रामगंज वाली घोघ नहि तनने छथि, पैघ पैघ आँखिमे सुन्दरता अवश्य छनि, मुदा स्त्री सुलभ लज्जा नहि। लज्जा स्त्रीके आँखिक आन्तरिक ज्योति थिक। रामगंज वालीके आँखि जेना पाथरक बनाओल गेल हो, सुन्दर किन्तु जकरामे कोनो आकर्षण शक्ति नहि। चम्पाक हाथमे चाहक प्याली लैत काल शशि बाबू अनुभव कयलनि जे चम्पाक हाथ थरथरा रहल छनि। दुनू आँखि जेना नोरसँ झलफल करैत। शशि बाबू अनुभव कयलनि जँ कनियो काल चम्पा एहिठाम ठाढ़ रहती तऽ ठामहि झमाके खसि पड़ती, बेहोश भऽ जेती। मायके कोनो नव आज्ञाक प्रतीक्षा चम्पा नहि कयलनि। चाहक प्याली शशि बाबूक हाथमे देलाक उपरान्त चम्पा माय दिस उपेक्षित तीक्ष्ण दृष्टिसँ देखैत चुपचाप कोठलीसँ बहरा गेली। आङनमे एक क्षण ठाढ़ि रहली आ आङनसँ बहरा कऽ अपन सखी अन्नपूर्णाक आङन दिस चलि गेली। चम्पा जखन बड़ दुःखमे डूबल रहै छथि तहन चुपचाप ओ अन्नपूर्णाक घरमे जा कऽ सुति रहल रहै छथि। दशरथ टाकाक विषयमे किछु नहि बजला। कतेक टाका चाही आर की की से तऽ अहीं सब कहब। शशि बाबू चम्पाक तीव्र पलायनमे एकरति अप्रतिभ आ एकरति निश्चिन्त होइत समीपमे ठाढ़ि भेल रामगंज वालीसँ जिज्ञासा केलनि, दशरथ कहाँ छथि? रामगंज बाली बजली, ओ बथाने दिस गेल छथि, अबिते होता। मुदा हुनका रहलासँ की? आब हुनका नहिए रहलासँ की? हुनका अहाँसँ कोनो गप कहैत लाज होइत छनि। ओ नहि कहता, हमही कहब। चम्पा हमर बेटी थिक, हम चम्पाक माय छी। बेटी पर माइए टाके अधिकार होइत छैक, बापक कोनो अधिकार नहि। माय अपन बेटीक लेल प्रण लैत लैत अछि, हमहूँ लैत छी, तेँ हमही अहाँसँ गप करब। आब देखियौ रामगंज बालीके दशरथ झाके जे स्त्री छथिन, कहै छथिन जे चम्पा हमर बेटी छी आ हम ओकर माय छियै, एकरा पर समूल अधिकार हमरे अछि। तऽ देखियौ, एकटा नारिये जे छै से नारीके दुश्मन छै, शुरुएसँ आबि आबि रहल छै ईसभ। रामगंज वाली एहि निर्द्वंद्व, ओजस्वी आ स्पष्ट भाषणसँ शशि बाबू मोने मोन सशंकित होइत छथि जे की कहऽ चाहै छथि दशरथ झाके स्त्री। शशि बाबू कनिए सम्हरि कऽ बैसैत छथि आ पीठ तर तकिया राखि लैत छथि। दशरथ किया चलि गेला? चम्पा किया पड़ा गेली? किया रामगंज वाली एतेक निकटतासँ आ एतेक भूमिका बनि कऽ गप कऽ रहल छथि? शशि बाबू गामक लोक नहि छथि। शशि बाबू गामक लोक नहि छथि, सब दिन शहरे बाजारमे रहला, शहरक लोक छथि शशि बाबू। नौकरी त्यागि कऽ आब स्थायी रूपसँ गाममे आयल छथि। गामक रीति रिवाज, गामक राजनीति, गामक लोकक आचार आचार भाषा, व्यवहार बुझल नहि छनि। तेँ रामगंज बालीके भूमिकाके बुझबाक उचित क्षमता शशि बाबूके नहि छनि। शशि बाबू पानक बीड़ा उठौलनि, जर्दाक डिबिया फोललनि, असली गप सुनबाक प्रतीक्षा करऽ लगला। रामगंज बाली एक बेर आङनसँ भऽ अयली। चम्पा कतऽ गेली? कोनो पड़ोसियाक आङन कोनो स्त्रीके कोनटा लग ठाढ़ अछि। रामगंज बाली घुरि कऽ कोठलीमे अयली। आब हमरा देरी होइत अछि। दशरथ कहाँ कहाँ छथि? शशि बाबू प्रश्न कयलनि। रामगंज बाली मुस्कुरेली, बजली, चम्पाक बियाहमे नहियो किछु तऽ 2,225 टाका लागत। हमरा सबके मात्र 1 बीघा 10 कट्ठा खेत अछि, आब एकटा महींस अछि। जँ 10 कट्ठा खेत बेचब तऽ 1000 टाका भेटत, जँ महींस बेचब तऽ भेटत 500 टाका। शशि बाबू बीचमे टोकलनि, महींस किया बेचब, खेत खेत किया बेचब, आ बेच लेब तऽ तहन जीवन कोना चलत? रामगंज बाली सम्भवतः इएह प्रश्न सुनऽ चाहैत छली, तेँ ई प्रश्न सुनि कऽ ओ हँसली, जेना कोनो सुखान्त नाटकक नायिका अभिनेत्री हँसैत अछि। ताहि तृप्ति मुद्रामे हँसि ओ रामगंज बाली बजली, अहाँ उचित कहलहुँ। एखन ई सब बेटीक बियाहमे बेचिए लेब। हँ, जखन ई सब बेटीक बियाहमे बेचिए लेब तखन जीवन नहि चलत। अपने लात अपन पेट पर मारब उचित नहि, एतबा हम बुझैत छी। तेँ हमसभ, माने हमर मालिक, हम आ हमर बेटी चम्पा अहाँक शरणमे आयल छी। अहाँ मात्र अहीँ मात्र मात्र अहीँ हमरा सभक उद्धार कऽ सकै छी। अहीँ हमरा सभक उद्धार कऽ सकै छी। रामगंज वालीक मुँहसँ ई गप सुनि कऽ शशि बाबू विरक्त भऽ गेला। क्रोध भेलनि जे हम किएक एहिठाम समय नष्ट कऽ रहल छी। काल्हिए परसू सँ दशरथ झा हजार बेर एहि वाक्यके आवृत्ति कयने छथि जे शशि बाबू हुनका आ हुनका परिवारक उद्धार कऽ सकैत छथि, जखन कि उद्धार करबाक हेतु नहि, एकटा आन स्वार्थसँ शशि बाबू एहन असमयमे, एहन एकान्तमे दशरथ झाके आङ्गन आयल छथि। शशि बाबू योजना बना कऽ कोनो काज करैत छथि। जीवन रूपी शतरंज कोना खेलायल जाय, कोना जीवित मनुष्य सबके काठक पैदा किंबा काठक हाथी घोड़ा बनाओल जाय, से मर्म हुनका खूब नीक ढङ्गसँ बुझल छनि। शशि बाबूके घरडी स्थान बड्ड कम, परिवार बड्ड पैघ आ दशरथ झाके आङ्गन शशि बाबूके देवालसँ सटले छनि पश्चिम दिस। जँ दशरथ झा अपना आङ्गनके पुबरिया हिस्सासँ 12 धूर जमीन शशि बाबूके हाथे बेच लेत, तकर मूल्यक रूपमे चम्पाके विवाहमे 1000-1200 रुपैआ टाका शशि बाबूके कोनो कष्ट नहि हेतनि दैमे। शशि बाबू उद्धार करबाक लेल नहि, 12 धूर घड्डी किनबाक लेल दशरथ झाके आङ्गन आयल छथि। अस्तु, रामगंज वाली गपसँ हुनका कोनो प्रसन्नता नहि भेलनि। ओ विरक्त भेलाह जे रामगंज वाली मूल कथा पर नहि आबि व्यर्थ समय नष्ट कऽ रहल छथि। लोक अनेरे संदेह करत जे शशि बाबू किएक अपना पड़ोसियाक आङनमे एतेक काल धरि एकान्त कोठलीमे बैसल छथि। बड़ी कालक उपरान्त अपन मोनकेँ स्थिर कऽ किंचित गम्भीर मुद्रा बना कऽ कनिए हतप्रभ जकाँ रामगंज बाली बजली, हम खेत नहि बेचब, घड्डी नहि बेचब, महींसो नहि बेच सकै छी। हमरा एकेटा चम्पा अछि, आनो सन्तान अछि। हमरा एकेटा चम्पा नहि अछि, आनो सन्तान अछि। एकरा सभक मुँहमे जाबी नहि लगाओल जा सकैत अछि। शशि बाबू पुछलथिन, घड्डी नहि बेचब तऽ की करब? कतेक टाका लेब हमरासँ? रामगंज बाली उत्तर देलथिन, अहाँसँ बेसी नहि, 1500 टाका हमसभ लेब। 1500 टाका नगद आ अपना मोने चम्पाके अहाँके अहाँ अहाँ जे गहना कपड़ा साड़ी जे देबै से अपना मोने। अहाँ सन धनिक बुझनुक आ विद्वान लोकक सङ्गे चम्पा भरि जीवन सुखी रहती, भरि जीवन आनन्द करती। आब देखियौ ई कतेक पैघ चक्रव्यूह रचि रहल छथिन ई चम्पाके माय। ओ चाहै छथिन जे ओहि वृद्ध शशि बाबूसँ चम्पाके विवाह करायल जाय आ ओहिके विवाह करबैके एवजमे ओ शशि बाबूसँ पैसा लेबऽ चाहै छथिन। एना होइ छलै श्रोतागण, पहिने होइ छलै बेटीके जे छै से लोक अहिना करै छलै। मैक्सिमम लोक जे गरीबीमे ग्रसित रहै छलै तऽ ओसभ एहन तरहके काज सब करैत छलाह। अहीं हमर सभक उद्धार कऽ सकै छी शशि बाबू। आब एहि गपक असली अर्थ बुझि गेलाह शशि बाबू। एहि कारणे एतेक भूमिका बान्हल जा रहल अछि। शशि बाबू स्वयं चम्पासँ विवाह करथि से दशरथ झा आ रामगंज बाली के उद्देश्य। ई योजना स्वयं रामगंज बाली बनौने छथि जे 60 बरखक स्वस्थ सुन्दर पराक्रमी वृद्ध शशि बाबू 13 बरखक आत्ममुग्ध लज्जामयी स्पर्शहीन नवीन चम्पाकलीसँ बियाह करता तऽ शशि बाबूक सम्पूर्ण राजकाज सम्पूर्ण धन सम्पत्ति पर रामगंज बाली आ दशरथ झाके पंजीकृत अधिकार अर्थात एकाधिकार भऽ जेतनि आ महारानी जकाँ वृद्ध शशि बाबूक संसारमे पटरानी जकाँ राज करती हमर चम्पा, हमर चम्पा कली। चाह देबाक लेल चम्पा आयल छली। शशि बाबूके अवश्ये पसिन भेल छथिन हमर कन्या, हमर दुलारू दुलारि सुकुमारि कन्या। एहन पैघ पैघ आँखि, एहन सरल निश्चल स्वभाव, एहन बुद्धि विचार गाम भरिमे आन कोनो धियाके नहि छैक। एक बेर हमरा दलान पर अपन मित्र मंडलीक समक्ष हास्य केने अवश्य छथि। शशि बाबू कहने छलाह जे मोन होइत छनि जे फेर एकटा बियाह कऽ लैथ, मुदा ई गप सब हास्ये छल, विनोद छल, सत्य नहि। बियाह करबाक बासठिक एहि विचित्र वयसमे बियाह करबाक कोनो आकांक्षा शशि बाबू नहि रखैत छथि। मुक्त हृदयक लोक छथि। आब कोनो जाल जंजालमे नहि पड़ता। अतएव पलङ्गसँ नीचाँ उतरि कऽ धरती पर ठाढ़ होइत शशि बाबू कठोर आ कठिन स्वरमे बजलाह, अहाँके गप हम सुनलहुँ। दशरथ झाके अहाँ कहि देबनि जे हम एतेक मूर्ख नहि छी, बेसी नहि, चम्पा हमर बेटी कल्याणीसँ वयसमे बर्ख छोट अछि। आब सुनियौ, एहिठमा तऽ हम महानता देबनि हुनके शशिए बाबूके। शशि बाबू दबारलखिन रामगंज वालीके, कहलखिन जे अहाँके जे चम्पा बेटी अछि तकरासँ वयसमे छोटे अछि हमर कल्याणी। हमर बेटीके बेटी जेकि कल्याणी जे छै से हुनकर मतलब नतनी भेलनि। हमर बेटीके बेटी मुन्नीसँ 4 बरखक छोट छथि। हम चम्पासँ कतेक बर्ख पैघ छी? अहाँके पति देवता दशरथ झा हमरासँ कतेक बर्ख छोट छथि? रामगंजवाली, अहाँके मोनमे एहन विचार कोना आयल? रामगंजवाली परम विषाक्त आ परम विरक्त दृष्टिसँ एक बेर शशि बाबू दिस तकलनि। शशि बाबू आन्तरित भऽ गेलाह जेना हुनक सोझाँमे कोनो स्त्री, कोनो रामगंजवाली कनियाँ ठाढ़ि नहि हो, जेना हुनका सोझाँमे फन काढ़ने कोनो विषधर ठाढ़ हो, कोनो भयावह विषधर। रामगंजवाली शशि बाबूके कोनो उत्तर नहि देलथिन, कोनो वाक्य नहि, कोनो शब्द नहि। विषधरक उत्तर होइत छैक ओकर विष, ओकर विषदंत। मुदा विधिक ई केहन विधान अछि जे एहि सामाजिक घटनामे शशि बाबू विषधर नहि छथि, विषधर छथि चम्पाक माय रामगंजवाली। श्रोतागण, कथा तऽ एहिठाम समाप्त भऽ गेलै। तऽ आब अहाँ सबके विवेक परमे हम निर्णय लैके लेल छोड़लहुँ हँ जे एहिमे आब कहियौ जे नारी नारीके दुश्मन छियै कि नारीके दुश्मन पुरुष छियै। सनातन कालके ई खिस्सा पिहानी जे छै से कमसँ कम 50-60 वर्ष पुरान छै। तऽ 50-60 वर्ष पुरान ई घटना छै। तऽ एहि घटनाके परमे ई कथाके जे छै से चित्रण केलखिन हँ राजकमल जी। तऽ ई राजकमल जीके ई कथा जे छै से बहुत सुन्दर कथा, एकटा चम्पाकली, एकटा विषधर। आब एहिठमा विषधर हम ककरा कहबै? विषधर चम्पाके माय छलखिन आ शशि बाबू जेकि एकटा सम्भ्रान्त लोक, शहरमे रहैवला लोक छलखिन, ओ दबारलखिन जे अहाँके मनमे एहन विचार आयल केना? एकरा चम्पासँ तऽ छोट हमर पैघ तऽ हमरा हमर नातिन सब अछि, हमर पोती सब अछि, आ तकरा सामनेमे अहाँ चम्पाके कहै छी हमरा विवाह करैके लेल? ईसब बहुत तऽ श्रोतागण ईसब रचना जे छै से एहन एहन रचना राजकमल जी लिखै छलाह। साहस हुनके टामे छलनि एहन एहन रचना लिखऽके। ओसब ओ कोनो चीज परमे पर्दा नहि दै छलखिन। समाजमे कोनो तरहके विद्रूपता रहै छलै, कोनो तरहके विसङ्गति रहै छलै तऽ ओहिपर ओकरा ओ जे छै से पर्दाफाश करै छलखिन। तऽ एहि बातके लए कऽ कए गोट हुनकर जे समकक्ष जे छलनि लेखक सब बहुत आलोचना केलकनि, लेकिन राजकमल जी तऽ राजकमल जी छथि, हुनका सादर नमन करै छियनि। शब्द नहि यऽ हुनकर, हम हुनका लेल की कहि सकै छी। ओ एकटा कालजयी रचना सब कऽ के गेल छथि। तऽ श्रोतागण, ई रचना अहाँ सभक समक्ष प्रस्तुत केलहुँ हँ। जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर, एहि चैनलके पहिल बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। नोटिफिकेशन बेल ऑन रहतै तऽ जखने हम मैथिली सिनेही चैनल पर कोनो नव वीडियो रखबै तऽ ओ वीडियो सहज ढङ्गसँ अहाँ सबके उपलब्ध भऽ जायत। आ जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी या परदेशमे रहै छी, देशमे रहै छी या विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, माँ जानकी, माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।